नमस्कार, गुड इवनिंग सब गोटे के। जैसा कि आप सब लोग जानते हैं कि चैनल पे गाना बहुत दिनों से नहीं आ रहा था, कुछ कारणवश से गानों का रिकॉर्डिंग स्टूडियो में बंद था, नहीं रिकॉर्ड हो रहा था। तो आप सब लोगों को हम ये बताना चाहेंगे कि गानों का रिकॉर्डिंग फिर से शुरू हो गया है। नया नया ऑडियो वीडियो आप लोगों को इस चैनल के माध्यम से अब सुनने को मिलेगा। कुछ गाने रिकॉर्ड भी हो चुके हैं और वो भी बहुत जल्द हाल फिलहाल में ही 1-2 दिन में ही आप लोगों को इस चैनल पे रिलीज हो जाएगा वो गाने। और एक और अनाउंसमेंट आप लोगों से करना चाहेंगे कि जेना अहाँ सब बहुत सारा कमेंट करै छलियै कि सर बिहाइंड द सीन्स के जे वीडियो होइ छै, शॉर्ट वीडियो और रिकॉर्डिंग काल के किछु वीडियो क्लिप सब सेहो जेना दोसर चैनल पर अबै छै ओही तरह के तरीका से अहू चैनल पर अबै, तऽ अहाँ सबके बताबऽ चाहब जे ओहि तरह के वीडियो सेहो आब लगातार अहाँ सबके चैनल पर देखऽ के लेल भेटत। और एनाहिते अपन प्यार और आशीर्वाद जे छै बनेने रहू। चैनल के अगर सब्सक्राइब नहि केने छी, पहिल बेर एहि चैनल पर आयल छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ और लाइक कमेंट शेयर जे किछु होइ छै से अहाँ सब कऽ देल करियौ। बहुत मेहनत लगै छै गाना बनबऽ मे। तऽ अगर गाना पसन्द हुए, अगर कोनो राय देबऽ चाही गाना के बारे में कि केहन लागल, की अहाँके सुझाव छै, तऽ ओ सब कमेंट कयल करियौ, तऽ ओहि चीज के सुधारल जेतै। तऽ मिलै छी अगला वीडियो में। ई किछु अनाउंसमेंट छलै जे अहाँ सबके बतबऽ के छलै, तें ई वीडियो बनेलहुँ। और ब्लॉग के वीडियो सब सेहो बहुत सुंदर सुंदर तरीका से बना कऽ अहाँ सबके चैनल पर उपलब्ध करायब। बहुत सुंदर सुंदर गाना सब आबऽ वाला छै, तऽ एनाहिते सपोर्ट करैत रहियौ। मिलै छी अगला वीडियो में, तब तक के लेल धन्यवाद।